कते बेर कहै छी अहाँ जते सुता दै छी अहाँके ओते रहल करू उठल बैठल नहि होइया तैयो अहाँ बात नहि बुझै छी पानि लिअ लिअ, पानि पी जब भगवान अहाँके एहने बना देलकै पैरालाइज मारि देलकै तऽ आब की करबै अपनासँ की करबै हम तऽ अपना भरि सबमे कोशिश करै छी कि कहुना कऽ हमर घरवला ठीक भऽ जाय लेकिन भगवान नहि तकै छथिन तऽ की करू नहि उठल करू नहि उठल करू पहिने लाबऽ तऽ खायल चलिए अहाँ तऽ कहली पानि पीबै ने जबे लऽ कऽ एली तबे यहाँ केना कऽ घिर गेलै देखो तऽ हाथ पैर में और कुछो भऽ जेतै तऽ फेर नहि नीक लगैया तऽ की करू हम अहीँके लऽ कऽ तऽ हमहूँ परेशान छी ने एक तऽ अहाँके एहन हाल भऽ गेल यऽ आ हम जे काम काज नहि देखबै गाय मालके नहि देखबै तऽ के ही करनहार अपना घरमे दोसर कोइ है दुनू प्राणी रहै छलो कते नीक करै छलो गरीबो छी ताहि सबके कमाइ छलो खाइ छलो दुनू नीक खुशी खुशी रहै छलो लियौ और पानि पी लू तऽ पानि पी लियौ। नहि पिया हटा देली हटा देली पानि हटा देली आराम करू अहाँ अहाँ खाना बनेलियै ने लाइव अहाँ लाइव कऽ दै छियै भूख लागल हँ हम बस अखने खाइ लए लऽ कऽ आबै छी रहू ओतै अहाँ हते रहू चोरा पट्टी वाली कथी करै छियै कुछो नहि कनि अपने घर लाके हम खाइ लए दै छलियै हँ हम एहि दुआरे अहाँ यहाँ अयलहुँ हँ कि कनि मार्केट चलती रह मार्केट हाँ मार्केट कनि गहना सब बनवावे के हमर भाई के शादी है ना नैहरा में ताहि दुआरे सोचलियै कि से गहना आर बनवा लै छियै अच्छा अच्छा नीक नुकुत वाला बढ़िया बढ़िया गला में के हार कान में के चांदी के पायल सोना के कंगन भाई के जे बियाह में जेबै आ हम जे नाच करबै तऽ सब टोला पड़ोस के लोग हमरे देखते कहते देखू बम्मा वाली के कते भाई के बियाह में नाच करे है आइए एगो बात हम अहाँके कहै ला चाहै छी ई कान में के किया ने पहिर लै छियै आ गर्दन में के एगो मंगलसूत्र किया ने सोना के बना लै छी कान में के बना लेब मंगलसूत्र बना लेब आँय एहि साड़ी किया ने पहिरै छियै देहतनिया नाहित आँय एको रत्ती अहाँके चेहरा पर रौनक नहि रहै है जेना बुझाइ कि मसमास सब नहि रहै है एको रत्ती शौक सिंगार कुछो नहि आइए जवानी है तऽ लोक पहिरतै नहि ओढ़तै नहि ऐस मौज नहि करतै तऽ कहिया बुढ़ा जायब तब लोक जवानिए में हर चीज करे है बुढ़ापा में नहीं बहिन एगो बात हिनका पता छनि ई कहै छथिन सोना चानी सोना सोना अरे सोना से महंगा तऽ सोहाग छै जेकि हमर सोहाग अभी ई हाल में पड़ल यऽ हम हिनका देखभाल करना छोड़ कऽ और सोना के गहना बनाबऽ जाओ नहीं वो हमरा ला मायने नहीं रखैया अगर हमर जिंदगी में सबसे ज्यादा कुछ मायने अगर रखैया तो उ यऽ हमर सोहाग जिनका से कि हमर हर शौक श्रृंगार यऽ चेहरा पर मुस्कान रहैया इनका होला से और सोना चांदी गहना गुड़िया कथी है अगर हमर घर वाला के जान जिंदगी रहते ना तो अहिने कल पहनबे करबे लेकिन अखन सबसे ज्यादा जरूरी है हमर घर वाला के देखभाल करना हिनकर दवाई पानी हिनकर पात परहेज हर चीज करना है ओहि सब ला हमरा पैसा अभी चाही अभी जे हम पैसा गौर गहना में लगेबे तो फिर घर वाला के इलाज कहाँ से करबे आइए ई जमीन जथा कहिया काम अयतै हमरा सबके जे एहन घर वाला रहते रह न तऽ हम सब घर वाला के ओना कदर करते रह जमीन जथा बेच के ऐश मौज करबै आँय आ ऐश मौज नहि करबै पाइ के चीन वाली आदमी सब हमरा एहन लोक नहि नीक लागैया जे पाइ के तहिया तहिया के रखै आँय जमीन जथा रहतै आ पाइ आ जमीन जथा के खातिर हम अपन शौख मारि लेब ये हम तऽ सबटा बेच बुकुन के अपना ऐश मौज करबै अहाँ नाहित नहि छी जाय के है तऽ चलू आ नहि जाय के है तऽ कोनो बाते नहि है हम जा रहल छी हम अकेले खरीद जाओ लेब बहिन, हम जाओ। अकेले हर चीज खरीदे वाली छी इएह जमीन जथा बेच के जाओ हाँ ये हम जायब नहि तऽ की जाओ ई जमीन जथा बेच के सब करो जे हिनका करे के छै ओ करो पर हम किया बेचब अगर बेचबो करब कोई जमीन जथा तऽ अपन घर वाला के खातिर ना अपन सुहाग के खातिर ना ना कि वही सोना के खातिर अपन सुहाग के खातिर तो अपने आप के भी बेचे पड़े हमरा तैयो बेच देबे तैयो जा अहाँके तऽ भूख लागल यऽ ना हम खाना लगाबै छी हम खाना लगाबै छी हाँ बस खाना लगाबै छी ओकरा बड नहि आबै नहि आयब हाँ इएह तरकारी खेथिन की खा लेते खाना पीना तऽ नहि खाइ छथिन ढङ्गसँ एक तऽ आओर शरीर हिल गेलै हुनकर आओर शरीर हिल गेलै केना कऽ की हम करब कहलहुँ हँ खाना खा खा लिअ ल खानो कम से कम मन मारि के खायल करू अरे पद परहेज तऽ हम अहाँके दैए नहि पाबै छी सब पैसा के कारण ओ तऽ कहुना कहुना के दवाइ लबै छी हम नहि खाब अरे एके चम्मच खेलके एना में केना चलतै आँय हर दिन पर दिन अहाँके तबियत आओर बिगड़ल जेतै कमजोर भऽ जेब अहाँ अच्छा पानि पी कहलहुँ कि खाय ले ले पानि पियाइ देलहुँ अहाँके अते सुतल रहू हम कनि गाय मालके देखने अबै छी हँ गाय मालके हम देखने अबै छी अते सुतल रहू अहाँ नहि देखबै गाय मालके तऽ गाय माल हमर बिलटि जायत सुतल रहू आबै छी कहीं जायब नहि उठे के कोशिश नहीं करब पानी अते यऽ प्यास लागत तऽ पानि पी ले आबै छी हम। जल्दी आबि जायब हँ आबि जायब जल्दी रुकू ने यौ बाप रे बा अहूँ लेकिन चलाबै छी तऽ हुरहुराइ ले चलाबै छी। बुझियौ यौ यौ चोरापट्टी वाली के देखियौ ने आइयो एकर जीवन गाय माल के चक्कर में बीत गेलै जवान रह छलै है अखन एकरा साइज धैज के रहिते रह आँय? आ केहन चिक्कन शरीर के देखै छियै बुढ़िया भऽ के बिता लेलकै ये चौरापट्टी वाली बर्तन बासन सब में अहाँ अपन लाइफ के खराब कर रहल छी आँय अगर जिए के है तऽ हमरा नहित जीव खुलि के देखै छियै हमरा अखन बाजार से एलियै गहना गुड़िया बना के आ होटल में होटल बाजी कऽ के एलियै नहि यौ बौआ हाँ कते मजा आबै छलै हाँ बड मजा फाइव आबै छलै स्टार होटल में गेल छलियै आ एकरा देखियौ बेचारी के खाइयो बिनु जैसे लगे है कि मरे है ये चौरापट्टी वाली अहाँके हम जे कहै छी किया नहि हमर बात मानै छी कथी लए अपन देह के खराब कैले जाइ छी ओ अपाहिज घरवाला के चक्कर में अहाँ बर्बाद भऽ गेली अगर हमरा सबके बौआ ऐसन घरवाला रहते रह हाँ। तऽ हम सब की करते रह फांसी लगा देतियै रह आ लटका देतियै रह और की करते ओहन के लेके झेलबैयो उएह तऽ आँय, ई उचित बात छै बहिन घरवला लोकके केहनो रहै ने घरवला घरवला होइ पति परमेश्वर होइ है ओहि पति मतलब भगवान सुन के पति के फांसी लगा के लोग मार देता है बुझाओ आइए जे अच्छा रहै है 7 फीट के कनी रहै है देखे में स्मार्ट रहै है सुंदर रहै है तेकरा ना लोक लेके झेलै है आ उ दिन रात बिस्तर पर पड़ल रहै है ओकर हगनी मुतनी सब चीज अहाँके करे पड़ै है एगो आफते ना है अहाँके घर में ये कोनो बात नहीं आँय लूल है नांगर है अपाहिज है हमर घर वाला है हमरा कोना के रखे के है हमरा अच्छी तरह से पता है और हम अपन पति के साथे गलत कहियो नहीं कर सकै छी। अहाँके कियाकि गलत के हमरा कहैया खातिर- करेला? हमरा खातिर ने वएह भगवान है, भगवान छथिन हमरा खातिर उ। अरे हमर बात मानू तऽ ओकरा पीछे अहाँ अपन जीवन नहि खराब करू। अहाँके अखन जिंदगी बाकी यऽ, अखन अहाँ जिंदगी जी सकली हँ, बुझलियै ने? जी रहल आ छी। नहि है ज्ञान आ नहि है बुद्धि तऽ हम की कहू? की यौ बौआ? हाँ तऽ। आँय, ताहि दुआरे हमरा समझाबे के फर्ज छल, अगर नहि समझतै तऽ ओ अपना भोगतै। भोग- हम जा रहल छी बौआ, कहली कि काल्हि खुना फेर आबि जा मोटरसाइकिल लेके, किया कि हमरा बहिन यहाँ जाइके। हाँ, ठीक छै, काल्हि चलि आयब हम। जा रहल छी, बाय। ठीक छै, बाय बाय, टाटा। ये भौजी, की सोचै छियै? हम की सोचब, कुछो नहीं। कहलहुँ हम एगो बात कहू? आब अहाँ की कहऽ चाहै छी? कहली अहाँके घरवला नहि चलि सकै है, नहि बैठ सकै है, नहि उठि सकै है। हमर बात मानू तऽ ओकरा जहर खिया के मारि दियौ। पागल भऽ गेलहुँ अहाँ? अरे अपन घरवला के हम जहर खुआ के मारि दिए? ओहन के लऽ कऽ की करबै, कहू तऽ? जे भी है ना, वो हमरा खातिर भगवान है हमर पति, और अपना पति के साथे कुछ गलत हम करे नहीं सकै छी। ताहि दुआरे अहाँ अपन बकवास अपने पास रखू, हमरा वैसा मतलब नहीं। हाँ देख, हम तऽ भलाई कैसे लागी सोचै छलियै, अहाँ तऽ बुरा मानि गेलै बुझा। जाउ जाउ, अपन काम करू। भलाई, अरे भलाई करती ना तो अते भला बुरा कहबे नहीं करती, हमरा हर बात में अते ताना मारबे नहीं करती। अगर कुछ करे के छाल तो मदद करती कि हाँ भौजी, अहाँ अपन घरवला के ई डॉक्टर से देखाओ, ऊ डॉक्टर से देखाओ, वहाँ के घरवला ठीक भऽ जेथिन। लेकिन नहीं, गांव समाज के लोग करे है तो बस एगो काम, ताना मारे के। जे मरल इंसान रहे ओकरा चाहे है और ताना मार मार का और ज़्यादा मार दो और मार दो। लेकिन नहीं, हम अपन हिम्मत नहीं हारबे। हम केकरो बात पे किया ध्यान देबै? कियाकि हमर पति हमरा खातिर भगवान छथिन, और आइ ने काल्हि हमरा विश्वास यऽ कि आइ ने काल्हि हमर पति जरूर ठीक होथिन, जरूर ठीक होथिन। देखियौ, कखन से हम आबिके बैसल छी और हमर बहिनके कोनो था पता नहि। एकटा भाय आबिके बैसल छी अङ्गनामे आँय, आ बहिनके कोनो था पता नहि, कतऽ गेलै नहि गेलै आँय, अखन तक एलै नहि। भैया। दाय। भैया, गोर लगै छियै। खुश रह। कतऽ गेल रही? बथान पर गेल छलियै, गाय माल के करऽ के छलै ने, माल जाल के अथी सानी पानी सब दै हाँ के ओहो छलै। काम तऽ देखनाइ जरूरी छै। हाँ, कियाकि तू तऽ जनते छह तोहर पाहुन के केहन हालत छ। हुनका चलि बैठ नहि होइ छनि, हमेशा पड़ले रहै छथिन हमेशा। हुनकर लऽ कऽ तऽ हमरा बहुते टेंशन होइत रहैए। हर एक ऊपर से पता है भैया? हाँ दाय। जब भी कहीं गांव घर में जाइ छियै ना तो लोग सब हमरा तरह तरह के ताना मारे है। अरे ताना हटा, ताना किया मारते? अरे यहाँ तक कि अत तक कहै है कि की बेमरिया घर वाला के लऽ कऽ पड़ल छी, की ओकरा चक्कर में अपन जिंदगी खराब करै छी, ओकरा जहर खुआ के मारि दियौ, ओकरा फांसी लगा के मारि दियौ। अब कह तऽ भैया। अरे दाय, कहै वाला नहिते कहैत रहै छै, लेकिन पाहुन एकदम बहुत बढ़िया छथिन अपन पाहुन। सएह कह न, तू तऽ बुझिते छह भैया कि गाँव घरके लोक सबके सोच केहन होइ छै। हर हमेशा हमरा ताना मारिते रहैए, यहाँ तक कि कहैत रहै है कि ओ अपाहिज घरवलाके चक्करमे लागल छी, ओकरा जहर खुआ के मारि दियौ न। आब कह तऽ भैया, अरे केहनो है तऽ घरवला छथुन न हमर। आँय, और पति परमेश्वर होइ छै, हुनका बारेमे हम एना सोचबै? कखनो नहि की सोचैके कहै छै? चाही। बट गाँव समाज से हम परेशान छी, कोना कोना कऽ कोना कोना कऽ सबके सामना कऽ कऽ रहै छी, ओ तऽ हमही जानै छी, हमही जानै छी। जा, अपने जा भैया। हाँ दाय। तोहर पाहुन यही छलाहन, हुनका एतऽ सुता के गेल छली, कहाँ छथिन अपने? पाहुन? हाँ, एतऽ सुता के गेल छली, हुनका उठ बैठ नहि होइए, कहाँ चलि गेलखिन? पाहुन अपन बुझा- बहुत बढ़िया छथिन। बहुत बढ़िया छथिन? हाँ। अरे की कर छै, हुनकर तऽ बहुत तबियत खराब छै, हुनका चलि उठ नहि होइ है, बाजल तक नहि होइ है, खाना पीना अपने से ख्याल नहि होइ तऽ बढ़िया केना नहीं, ठीक छथिन पाहुन। अरे कथी ठीक रहतै, हमर तऽ किस्मते खराब यऽ, हमर किस्मते खराब यऽ कि हमरा घरवला के पैरालिसिस देला। कथी लए कानै छी तू? कारण तऽ की करू, जिनकर घरवला के हालत ओहन रहतै। हमरा बात पर तो छौ भरोसा? पाहुन बहुत बढ़िया छथिन। कह तऽ पाहुन के एक आवाज देबै, दौड़ले एथिन पाहुन। दौड़ले एतै? हाँ। हमर घरवला दौड़ले एतै? हाँ। आयो भैया, हुनका तऽ उठो नहीं आबै तऽ दौड़ले के नहीं एतै? एक बेर आवाज देबै, पाहुन एकदम बिंदास हेथिन दौड़ कऽ। हाँ, तोरा तो विश्वास नहीं होइया। अच्छा, नहीं होइ छौ विश्वास? नहीं। सच में? और सच्चे में विश्वास नहीं होइया। एगे एना भाय केना पर भऽ सकै? भरोसा नहीं होइ छौ? एना केना भऽ सकै? आउ केना एथिन, जबकि हुनका उठ बैठ नहीं होइ छलै हन, तऽ केना? पाहुन, पाहुन। हाँ। सहीमे हम ठीक छी। अरे सब तऽ हिनकर कृपा छै। आइ अगर सही समय पर हमरा इलाज बारी नहि करेथिन तऽ हम उएह नर्क के दुनिया में हम तोरा नहि होइ छलो भाई पर भरोसा? हे भगवान, ई तऽ चलितो छथिन और बैसतो छथिन। अहाँ ठीक भऽ गेलियै? हाँ ठीक। अहाँ ठीक, हाथ गोड़ सब ठीक भऽ गेल? सब ठीक भऽ गेल। हे माय के सब ठीक भऽ गेलै। हे भगवान, तोहर लाख लाख धन्यवाद जे हमर घरवला ठीक भऽ गेल। लेकिन लेकिन ई ठीक भेलखिन केना? दाय, तू पाई के चलते पाहुन के नहीं देखबैत रही। मालूम छौ, कोनो भी बीमारी के यदि शुरुआत में देखायल जाइ छै तऽ ओ सुधार भऽ जाइ छै, ओ ठीक भऽ जाइ छै। आ तू पैसा के चलते पाहुन के नहीं देखबै छलहुन, नहीं तऽ कहिया ने हमर पाहुन एकदम बढ़िया रहितथिन। आँय? यानी कि तोहर कह के मतलब शुरुआती दौर छलै हिनकर तबियत हाँ, खराब दाइ। भेल छलै तऽ हाँ, इलाज भरी करला से ठीक भऽ गेलै। हम एलहुँ, देखलहुँ पाहुन के एकदम पड़ल, तऽ कहलहुँ जे हमर दाइ तूहो नहि छली अंगनामे, हाँ। तऽ देखलहुँ एकदम एहन स्थितिमे पड़ल जे हमरा बहुत अथी लागल, तऽ फटाफट कहै लऽ गेलहुँ डॉक्टर के पास, देखेलहुँ हम पाहुन के। अगर हमहूँ डॉक्टर के पास लऽ जैती, हिनकर इलाज भारी करबैती तऽ ठीक रहते, कियाकि अगर हम नहीं लगली तऽ मजबूरी है ना, हमरा पास ओते पैसा नहीं छलै जे कि हिनका हम डॉक्टर के अरे पास दाइ, लऽ तऽ फोन जइयै। तोरा करबाक चाही ने, हमरा एक बेर फोन करिते। नहीं भैया नहीं, आँय? हम सोचली कि अपन दुखनामा अपना नैहर में केकरो कहू, किया कहू भाई बाप के हम ई दुखनामा। नहीं नहीं, ई ताहि तोहर दुआरे कुछो नहीं कहै ई छलियै। गलत सोच रहो तोहर। कखनो कुछ भी होए एक बेर खोजे के चाही कि सही कहलहुँ। अपन के खोजे के चाही एक बेर। और पता है अहाँके एगो बात? की कहू ना। गाँव घर में अगर कोई हमरा तहन मारे छलै ना तऽ केकरो बात पे विश्वास नहीं करे छलियै हम। हमरा सब कहै छलै तू घर वाला के साथे एना करू एना कर, नहीं रहू ओकरा साथे, चलि जो छोड़ि कऽ, मारि दही ओकरा। लेकिन अपन हौसला हम टूटऽ नहीं देलियै, कहलियै नहीं, इएह घर वाला हमर भगवान छथुन, पति परमेश्वर न होइ छै। आँय? और इहो विश्वास छल कि आइ ने काल्हि अहाँ जरूर ठीक होबै, जरूर ठीक होबै। लेकिन एते जल्दी माता रानी हमर पुकार सुनथिन हम कहियो सोचने तो नहीं छलियै, कहियो नहीं सोचने छलियै। कियो सब्सक्राइबर बाबू सही नहीं कहै छै, जब इंसान के हिम्मत और हौसला रहे है ना तो कतबो बड़का मुसीबत से लड़ ले, आ जखने हौसला टूट जाए है तो जीत के भी हार जाए है। आ देखबे तऽ करै छै गाँव घरमे अक्सर कर एहन लोक रहत जेकि अहाँके हौसला कम करत, कहत ई नहि कर ओ नहि कर, ओ नहि होतो, तोहर घरवला ठीक नहि होतो। हमरे कते कहै छल, हमर हिम्मत कखनो नहि बढ़लकै, लेकिन हिम्मत तोरे पर सब लागल छलै, सब हमरा सबके जिंदगी बर्बाद करऽ पर लागल छलै, लेकिन कोइ नहि कहलकै, कोइ नहि हमरा नीक सलाह देलकै कि हँ मदद करि दै छली, जाओ घरवाके इलाज बारी करवाओ, घरवलाके इलाज बारी करवाओ। कोइ नहि हमरा कहलक, लेकिन कोइ नहि कहलकै तैयो हम अपना हिम्मत बनेने रहलियै। तऽ देखै छियै आइ हमर घरवला ठीक भऽ कऽ हमरा सामने छथिन। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर अहूँ सबपर कहियो कोनो मुसीबत आबे ने तऽ हिम्मत कखनो नहि हारब, कखनो नहि हिम्मत हारब। अगर हिम्मत जे नहि हारबै ने तऽ आइ ने काल्हि अहीँके जीत होत, और हिम्मत अगर हारि गेली तऽ जीतके भी हारि जायब। ताहि दुआरे हिम्मतके कखनो कम नहि होइ दे, हौसला हमेशा बनाके रखब।